चुनावी रणनीतिकार आ जन सुराजक संस्थापक प्रशांत किशोर मुजफ्फरपुर में अपन जन सुराज पदयात्राक दौरान नीतीश लालू के छोड़िकऽ पहिल बेर कांग्रेस नेता राहुल गांधी पर हमला केलनि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि से पहले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। प्रशांत किशोर अपन पदयात्रा में लोक के संबोधित करैत कहलनि जे राहुल गांधी के मुद्दा बिहारक की चिंता अछि, ओ तऽ बिहारक 4 जिलाक नामो नहि बता सकैत छथि। अंतिम बेर अहाँ सब हुनका राज्य में कखन देखने छलहुँ? अहाँ सब हुनका बिहार से जुड़ल कोनो मुद्दा पर बाजैत सुनने छी? प्रशांत किशोर कहलनि जे कांग्रेस अपन 40 वर्षक शासनकाल में बिहार के बर्बाद कऽ देलक आ यह कारण अछि जे मौजूदा समय में कांग्रेसक बिहार में केवल 5% वोट बचल अछि, किएक तऽ लोक सब समझदारी देखबैत कांग्रेस से दूरी बना लेलक अछि। कांग्रेस आब अपन गलतीक नतीजा भुगति रहल अछि। कांग्रेस है कहीं बिहार में जो है, अब हम यहाँ पर बैठे हैं तो आप कहिएगा कि आप डीएमके पर टिप्पणी नहीं कर रहे हैं, अरे शिवसेना पर टिप्पणी नहीं कर रहे हैं, जेएमएम पर टिप्पणी नहीं कर रहे हैं, वो लोग भी तो चुनाव लड़ते हैं। यहाँ जेएमएम चला रहा है बिहार, बिहार को शिवसेना चला रहा है, बिहार को चला रहे हैं लालू, नीतीश और भाजपा अलग अलग समय कालखंड में। तो इन तीनों से सवाल ना कर। कांग्रेस ने तो 40 वर्ष बिहार को बर्बाद किया, तो जनता ने उस समय इतनी समझदारी दिखाई कि उस कांग्रेस को पूरे सिरे से काट के फेंक दिया। कांग्रेस का तो नामो निशान कहीं नहीं है। कई बार आदमी कहता है कांग्रेस का शिकायत नहीं करे, भाई कांग्रेस ने जो गलती की बिहार में उसका पूरा खामियाजा उन्होंने भुगता। जनता ने उनको उठाकर 1990 तक कांग्रेस यहां की रूलिंग पार्टी थी, आज उनको 5% वोट भी बिहार में नहीं है। कांग्रेस पर प्रशांत किशोरक हमलाक जवाब कांग्रेस एमएलसी आ पार्टी प्रवक्ता प्रेमचंद्र मिश्रा देलनि। ओ कहलनि जे प्रशांत किशोर गुमराह मिसाइल छै। प्रशांत किशोरक राज्य में अपन कोनो आधार नहि अछि। ओ बीजेपीक लेल काज कर रहल छै। सुर्खी में बनल रहैके लेल दोसर पर हमला करबाक जेना हुनकर आदत बनि गेल अछि, मुदा हम सब हुनका पूर्णतः नजरअंदाज केने छी। जनतब दी जे ई पहिल मौका अछि जखन प्रशांत किशोर नीतीश आ लालू के छोड़िकऽ राहुल गांधी पर निशाना साधने छथि। अपन जन स्वराज पदयात्राक दौरान बीतल लगभग 1 बरख से ओ लालू नीतीश के घेर रहल छलाह। राहुल गांधी आखिर बेर 23 जून का पटना आयल छलाह, जखन विपक्षी दलक बैसार होयबाक लेल तैयारी भऽ रहल छल, जाहिमे ओ सेहो शामिल भेल छलाह। ई बैसार इंडिया गठबंधनक बनला से पहिले भेल छल। एहि दौरान ओ पटना में कांग्रेस कार्यकर्ता के सेहो संबोधित केने छलाह आ ओहिसँ पहिले 2015 में नीतीश कुमारक नेतृत्व वाला महागठबंधनक सरकारक शपथ ग्रहण समारोह में सेहो ओ शामिल भेल छलाह। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिखा अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा के पाछा सहयोग करै छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।